मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाउ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। हम तो पूरा भरल भरल लगे छै, कुछ निकालबो बाटी तो जोगाड़ पूरा भरि जेतौ। कतऽ रखने रहियै बाटी? ए हाँ एतऽ छौ। आइ तू बाटी तोरा भरि लेबो माछ चिकनी गया। आइ तऽ माल भरि लेबो तोरा हम। यहाँ घर से शुरुआत कर चुकल चाह घर में कोई हो भीख मांगल चाह हो भीख मांगे लिया कनी भीख दा घर में चाह कोई कि नहीं चाह के छियै कतऽ से भीख मांगा सब आबै जाइ छै भीख मांगे लए? हाँ देखै छियै मालिक आ रहल भीख से या हमर बाटी भरि जेतै। मालिक यौ कनी जल्दी आबू। के छियै कतऽ से भीख मांगे लए, कतऽ कहाँ से चलि आबै छी? मालिक हम छियै भीख मांगे लए। हम कते दिन से भीख तीख नहि देने छियै। ए मालिक उ सब भिखार के छोड़ू ने बहुते मालिक है तो से हमन भीख दियो मालिक, बहुत दिन से नहीं खाने छियै मालिक, की कहू पेट पेट सड़ि गेल छै मालिक, कनी दया करू मालिक। कतऽ कहाँ से चलि एली भोरे भोर? हम सुतल रही, हमरा अपने बहुत कर्जा छै, भीख मांगे लए चलि एली। ले खुदरा तऽ नहि छै, 1-2 टका खुदरा नहि छै, यहाँ राखि ले। आरो तोरी के हमर बोहनी खराब कए देलकै 5 टका देगा। मालिक है यौ सुनू सुनू मालिक, मालिक सुनू ने तऽ एगो बात रहे। आब की भेलो? मालिक एगो बात रहे, ई हमर तरफ से यहाँ लिअ राखि लिअ मालिक, खुश रहू मालिक। यहीं सार हमर है भागे खराब रहे, केहन घर में चलि गेली न हम, साला 5 टका दे के हमर बोहनी खराब कए देलक। देखै छियै एक बेरी घर में जाके कुछ साबल भए जेतै भए जेतै भीख के। चल चल आइ तऽ सार के पार्टी भरि लेबै। मालिक यौ मलकन छियै ने घर में यौ? भीख मांगे लिए मलकन यौ। चल गाड़ी मालिक बहुत तने कन छै मालिक, किछु कनि दियो भीगे मन मालिक, मरि जाउ ने मालिक। मालिक एकटा तऽ ओ घरमे गेली सार अपने भीख मंगा रहे, हमरा हम ओकरा से की लेबै, हमरे से उ लए लेलकै सार है। उ भीखे मांगे वाला काम छोड़ देबै। ओकर घर में गेलियै तो भैं भू भी भा सार में तो हमर के भीखे मांगे ले छोड़ देबै सार के, माले पटियावे ले छोड़ देबै हम। नहीं एना बैठल से काम नहीं चलते, यही ई घर में नहीं देलकै तऽ और घर छै ने और टोल में मांगबै। आरो तोर के ओतऽ तऽ लगै छै माल से गप करि रहल छै एगो पार्टनर, दैये देतै। चल बाटी उठा चल, एना नहि होतै चल। माल के नाम पर कुछ दियो भीख। कथी? कुछ कुछ भीख दियो माल के नाम पर। भीख? हाँ बाबा। ठीक है बात। आज ई भीख मांगे लिए अहाँ कते नीक देह यऽ, दशा यऽ, कते नीक छै? कल मांगे बाबा कोई ने काम दैये, कुछ मजबूरी छै तब भीख मांगे छियै। हमरे जगह तू बंगला छी, मजबूरी छै? हाँ बाबा मजबूरी छै तब ने आयल छियै, कोनो कोई ने काम दै छै बाबा। यहाँ के देखली कहलियै दए देतै कुछ पेट। लेकिन बड़ा अजीब छै, कोन देश कतऽ घर छै? ए भागलपुर। भागलपुर, अनोनापुर, सुनरापुर, जे मोन लागै छै बोले। पैसा यहाँ की की बजै कथी छै लेबै? बाबा? जे ने दियौ, जे 150 200 500 देबै बाबा, बहुत भूख लगल छै बड़ी जोर के, नहि देबै चंदा तऽ एते हम- चंदा ले लेल छी? चंदा नहि बाबा, भीख मांगे लेल छै बाबा। चंदा 150 200 कथी मांगे छी? जते देबो तते लेबी। आ ई जते। ई देह में घुन घुन लागि गेल छौ। ए की छै? कोई कहै वाला नहि छै, कोई पूछे वाला नहि छै। ई चंदा ले ले लिअ। बाबा कोनो काम नहि मिलै छै बाबा, हे की करबै बाबा? रिचार्ज भरे लए रखने रही पैसा ओ माल के नाम पे ले ले। अगर ई गप नहि कहती न माल के नाम पर नहि देते तऽ कहियो नहि देतियो, कियाकि तू बाते तेहन करली। बड़ी मजबूरी छै बाबा। माल के नाम। मजबूरी की छै? रिचार्ज खातिर पैसा रखने रहियै, ले आब। हमर माल तऽ तोहर माल, तोहर माल हमरे माल ने। ले जो। खुश रहू। जो जो ले जो जो जो। जाइ छियै बाबा, अहूँ खुश रहू, अहूँके मालो खुश रहू। आरो तोरी के 10 टकिए दए देलकै, ओहो खुश रह, ओकर मालो खुश रह, जाय जिंदगी खुश रह माल दुनू मिलके। तोरा एकरे से एकरो तोड़ मोड़ कर कोई छोड़ा या देखले रे कत पैसा हो जाई में पूरल छै। चल उ घर में चल एबरी माल तरगर सब होते धौआ। छियै ने मालिक यौ, मालिक घर पर तऽ आ गेलियै मगर दुआर में ककरो नहि देखै छियै। ए हाँ देखलियै एकटा मालिक के छै, ओहो छौड़ा के माले के कुछ प्रॉब्लम होतै, माल के नाम पर मांगबै ने तऽ कुछ कटोरा हमर भरि जेतै भीख से। हे मालिक, मालिक हे यौ, सुनू सुनू यहाँ से काम रे मालिक, ऐसन काम रे सुनू ना मालिक हे यौ, कटोरा भरि जेतै। कथी भेलो मालिक? यहाँ के माल के क्रिया हब किछु दियौ हमर भीख। माल के क्रिया? हाँ मालिक, बहुत दूर से आयल छियै मांगे ले भीख मालिक। रो जो जो भाग भाग, एक तो हम अपने माल के चक्कर में भिखारी बन गेलियै, तू भीख मांगे लावे हमरा, जो भाग भाग। ओते छोड़ छाड़ के यहीं लग आशा रहे मालिक, कुछ देते कटोरा हमर भरि जेतै भीख से मालिक। यहाँ के माल के नाम पर मांगे छै तकरो कुछ नहीं छै मालिक। जो जो नहीं देबो जो, कुछ एक दया हम अपने सार माल के चक्कर में हम भिखारी बन गेल छियै। तऽ एना करू, एना करू ने मालिक, चलू ने हमरा संग में यौ, 500 टका यहाँ के रोज दए दे मालिक, चलू ने। बाते नहीं बुझै छियै, भाग ने रे, देम नहीं सुन रे, चलू ना हमरा संग में है भरि 10 15 20 घर मांगबे पूरा पैसा पैसा भए जेतै, बात खाट करके तब चलते ने मालिक। दियौ ने, चलू ना हमरा संग में भीख मांगे ले मालिक। ए दे छोड़, हट कते दिन से नहीं ना नहीं अभी मांगने में दे छुबै छै। जे साबुन यहाँ देखनो रहे मालिक, जिलक साबुन से लगड़ लगड़ कर रहबे छै मालिक, यहाँ की बुझबे मालिक? साबुन? हां मालिक, जिलक साबुन से ककरा कहै छै रो? ए यहाँ नामो ने सुने छै, कहै छै महीने भर से नहीं रहे लगे। चलू ना मालिक हमरा संग में यो, देना नहीं भेल रे, चलू ना मांग लेबे 20-25 घर दे, 10-20 हजार होते यहाँ आधा रखबे आधा यहाँ। जो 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 तो कहां मालिक, यहाँ धकल के हमरा बड़ी गलती कर देलिए, मिट्टी के कसम मालिक, यहाँ के बदला ने हम चुका लेली ने तो हमरो नाम भिखारी असली भिखारी ने मालिक। देख लेबे मालिक, यहाँ चिन्ह लेबे मालिक हमरो सार मालिक नहीं तो सार के खाए के वो काज चक्कर में है ना, कहलिए चलू मालिक हम तो संग। सार ससुर के बेटा तो उधर डारे तोड़ देलक। आप देखे छियै एतऽ धिया पुता बैठल छै, किन्ना बेसी घर छै, तीने हम अपना कटोरा भीख से भरबै। बाबा उर, मेना उर, मेना उर, हाथी उर, मेना उर, भात उर, फूल उर। पार्टनर सब इन्ना से बेसी घर की इन्ना से बेसी घर रो। अते हल्ला किया करे छ, स्थिर से पूछ सकै की कहबो सार के ससुर के बेटा त हे, उ टांगे धम्बर देलक, एक लात में देलक डांट तो कंठ बच्चल हबो वैसे डिकरे छी मालिक। किन्ना इन्ना बेसी घर हबो किन्ना मालिक? एना छ बेसी घर, एना छ कम घर। धनिक वाला घर कैसे छै से बताबू न, हमरा से कटोरा भरि जाय हमर भीख से। धनिक वाला घर एना छ। सहिए कहै छी? हां। धरती कसम तो कन्या कसम। आरो तोर के कहन बात बोल देली लो, ले ले ले, अगर हमर भीख से बाटी भरि जतो ना तो हम अपना दिल से तोरा खुश कए देबो बुआ। ले ठीक छै जा। सार कोना से ई सार से तेल आब छै ने दनेर सेटा इहा टोल में आबै छै सब भिखारी, सारी टोल भिखारी टोल छै लागि रहल छै।